एको किलो बेचबै तऽ 100 रुपया लऽ लेतै किलो। किलो तराजू सब छीन लैया। ठेकेदार लऽ कऽ जा रहल है, हमसब केकरा करबै? ठेकेदारके कंप्लेन कऽ के करबै कथी? ओकरो तऽ अवस्था वही देख रहल छी, मतलब कि स्थिति खराब है अथी बाजारके। दर्शक बिंद, जिंदगी से जुड़ल अनेको समस्या के समाधानक क्रम में अपन टीवी के टीम पहुंच गेल अछि आइ जे जनकपुर पेठिया बाजार के अवस्था की छै, एतऽ कथी कथी सुविधा छै, व्यापारी सबके लेल एतऽ कथी कथी व्यवस्था कयल जाइ छै, व्यापारी सबसँ बट्टी तऽ लेल जाइ छै लेकिन ओकरा उचित सुविधा मिलै छै कि नहि सेहो बात जानब, आ एतऽ के अवस्था की छै आ कथी कथी सुधार के जरूरी छै ताहि सबके बारे में बातचीत करब हमसब आइ। दर्शक बिंद, अखन हमसब चलि आयल छी पेठिया बाजारमे, जनकपुर धामके पेठिया बाजारमे। देख सकै छी अपने सब जे कते एतऽ आदमी सबके भीड़ रहै छै आ एतऽके व्यवस्था केहन छै, एतऽके व्यापारी सबके कथी कथी सुविधा छै आ कथी कथी एतऽ होबऽके चाही। जेनाकि अपने सब देख सकै छी जे एतऽ गाड़ीके पार्किंगके सेहो हमसब बहुत दिक्कत देख रहल छी। आदमी सब गाड़ी लऽ कऽ तऽ अबै छथिन लेकिन कतऽ लगेथिन ताहिके सेहो कोनो व्यवस्था नहि हमसब देख रहल छी। जेना अपने सब देख सकै छियै बाजारके बीचो बीच एगो गाड़ी ठाढ़ छै, ई रास्ताके आधा जाम कऽ देने छै एहि तरफ। एहि क्रममे अपनेके गाड़ी सब सेहो बीच बीच सबमे सेहो गाड़ी सब अपनेके जतऽ ततऽ फँसि रहल छै। गाड़ी फुटपाथ पर बेचै छै, बट्टी लै छै ठुलि के, कोनो साधन नहि है, एगो जाफरी एगो साधन है, रौदामे बैठे छै, कथी करू व्यापारी? देखियौ बाजारमे कथी करू? नहीं है, चौराहा चौक चौराहा पर एकदम लोग रोड जाम कर छै, गाड़ी घोड़ा एकदम आबै छै, एकदम कोई साधन नहीं है। आब कथी करू? या एहना बट्टी लै है 90 रुपया आ सुविधा तऽ रोडमे बैठ कऽ बेचै छी। आब कहै छै छठिके बादमे ई ओहो ब्लॉक होतै, रोड बनतै, आब कतऽ ठाँव देतै ओ तऽ ठेकेदारके जिम्मेवार है। बाबा दोकान छनली, बट्टी लेलक, गाड़ीवला आयल, पुलिस आयल, एकरा हटाओ, ओ ट्रैक्टरवला आयल तऽ हटाओ, रोड पर छनने छी। पुलिस सेहो हटाबऽ कहै छै? पुलिस सेहो हटाबै लए कहै छै। तऽ जे आदमी बट्टी लै छै एहि जगहके तकरासँ अहाँ सब नहि कहै छी जे बट्टी लै छी तऽ पुलिसके लिए हटबै छी, से बात पुछलियै? ओ नहि रिक्स लै छै, कहलक कनि साइड कऽ दियौ, फेर अपन ठाममे धऽ लेब। धरू नहि देबै मण्डिलके आगू नहि आयब, तैयो जबरदस्तीसँ धऽ कऽ तब बेच लै छियै। आ बट्टी सेहो लै छै? बट्टी सेहो लै छै कि बट्टी ला एगो रुपैआ छोड़बे नहि करत बट्टीके। आ बिकाउ कऽ नहि बिकाउ, बट्टी तऽ लेबे करी। दिक्कत छै एतऽ व्यापारी सब? व्यापारीके उएह जगहके दिक्कत छै आ वएह सुविधामे एगो छै लाइट बरै छै, बाकी बट्टी 100 रुपैआ अइ। दुख सुख बाजार करै छी, वएह होइ छै। जेना एखन अपने सबके मालूम अछि जे जनकपुरके पेठिया बाजारमे हमसब चलि आयल छी देखऽ जे एतऽके अवस्था की अछि। तऽ अपने सब देख सकै छी जे व्यापारी सब सेहो कोन कोन मुश्किल हुनका सबके आबि रहल छनि ताहिके बारेमे ओसब बातचीत केलखिन। आ एतऽ जेना अपने सब देख सकै छी जे देखियौ एतऽके सर सफाइके अवस्था व्यवस्था कथी छै, तऽ एतऽ बीचे रोड पर थाल छै, गाड़ी पार्किंग करऽके जगह नहि छै, तऽ आदमी बाध्य भऽ कऽ कतहु गाड़ी पार्क कऽ रहल छै। तऽ ई समस्या सब अछि। कथू सुविधा नहीं है, कुछो सुविधा नहीं है, पेशाब करऽ के नहीं, झाड़ा पीरऽ के कथू के सुविधा नहीं। नहीं है, नहीं लेटरिन है, नहीं बाथरूम है, नहीं कल के व्यवस्था है, नहीं कथू के व्यवस्था है। आ 100 रुपया एक दुकान पीछू आदमी के लिए बटी छै। बेचऽ वाला सब जिए, हाँ, गोदाम वाला सब खाली जिए छै, बेचऽ वाला तऽ मरि रहल है। मतलब नहीं रखने, खाली ढुआलिए के मात्र जो नहीं छै। हाँ, सर सफाई नहीं है बाजार के। एको किलो 100 रुपया। एको किलो बेचबै तऽ 100 रुपया लऽ लेतै किलो। किलो तराजू सब छीन लैया। जे तऽ कहै छी 100 रुपया हमरे दऽ दिया, नहीं है तऽ काँटा किलो सब उठा कऽ लाबै छै। गरीब मरतै कि जीतै से कहू? ठेकेदार लऽ कऽ जा रहल है, हमसब केकरा करबै? हमरा सबके कोइ सुनवाइए नहि है। कोइ सुनवाइ नहि, कोनो सुनवाइ नहि कोइ करै। हमसब गरीब आदमी भऽ कऽ कहू। तऽ अपने सब देखलियै केना एतऽ व्यापार करऽके लेल छोट छोट आदमी सब अबै छै, एक एक छिट्टी सामान लऽ कऽ आबि रहल छै बेच कऽ अपन जिन्दगी गुजारा करऽके लेल। मुदा ओहि आदमीसँ सेहो यदि बट्टी देबऽमे कम भऽ जाइ छै या किछु भऽ जाइ छै तऽ ओकर सामान लऽ लेल जाइ छै वा जानोसँ मतलब मतलब धमकी देबऽके लेल जे धक्का धक्का मुक्की कऽ कऽ सेहो ओकर सामान वा जेना अपने सब सुनलियै जे अखने ओ सामान जोखऽवला तराजू लऽ कऽ चलि जाइ छै, चाहे किछु कऽ दै छै। तऽ एहि किसिमके व्यवहार एतऽ व्यापारी सब सङ्गे भऽ रहल अछि, जे एगो बहुत निन्दनीय बात अछि, ई होबऽके नहि चाही। ठीक है, आ हमरा तीनो छिटी पर आफत या तहुमे पोल गाड़ि देने है, पोलमे ने बैठऽमे होइ ने सादा लगबऽमे होइ, हम कथी करबै गरीब आदमी? आँय, गरीब 100 रुपैआ बट्टी ली, हम गरीब आदमी कथी करबै? आ दुनू बरसा बलिहट आदमी हमरा मारही चलि जाइ है। बट्टी नहि भेलै तऽ बिकैती तब ने देती बट्टी, आ बिकेबे नहि करती बुआ तऽ बट्टी कहाँ से देती? तराजुए लऽ जाइ छी, किलबे लऽ जाइ छी उठा के, तऽ ई नहि होइ चाही बुआ। ई बाजारमे जे छावनी लगै छै से लोकके मोबाइल फुटि जाइ छै, टोपी फुटि जाइ छै, तऽ ई सबके साधन लगबी तब ने। हमरा सबके बट्टी लै छी 51 रुपैआ दू टाइमके, काल्हिओ लेतै 80 रुपैआ, आइयो 100 रुपैआ, तऽ हमसब गरीब दुखिया कतऽसँ की करबै? आदरणीय दर्शकवृंद, तऽ अखन आब एहि पेठिया बाजारके जे ठेकेदारके आदमी सब छथिन वा ठेकेदारके पक्ष छै, हुनका सबसँ हमसब बातचीत करऽ जा रहल छी। ओ बतेथिन जे बाजारके केना की अवस्था छै आ कोन तरहसँ ओ सब चला रहल छथिन, से बात ओ बतेथिन। सर, स्वागत अछि अपनेके। इनका नाम छनि राजेश भंडारी जी, ओ बतेथिन। सर, बाजारके अवस्था कथी? बाजारके अवस्था हमसब नगरपालिका मार्फत ठिका लै छी बाजार 1 सालके, आ ओहि बापत कर होइ छै, जे दरबन्दी छै हमसब ओहि हिसाबसँ कर उठाबै छियै। साथे अभी जे देख रहल छी रोडमे जे भीड़ भड़ाका केना भऽ रहल कि जनकपुरके पूरा जनकपुरके रोड पहिला टूटलाके अस्त व्यस्त भेलाके कारणसँ समूह गाड़ी बड़का छोटका सब एहिमे गुजरै छै अभी। आओर ई अभी जे बाजारमे एते भीड़ जे देख रहल छी अपने सब, ई अपन सबके जे विजयादशमी, दीपावली, छठि जे दशहरी तऽ बीत गेल, आब छठ आ दशैं आओर जे कथी कहै छी छठ जे आ रहल छै पाबनि, ओहिके सम्बन्धमे ई छिट्टी बाजारके एते भीड़ छै। ई भीड़ अहाँके 3 से 4 बाजार मात्र रहतै, एहिके बाद फेर एनाहिते जे पहिनेके रूपमे जे बाजार छै ओही रूपमे बाजार फेर चलि अतै। बाजारके ठिका लगला कते दिन भऽ गेलै आ कतेमे लागल रहै ठिका? ई ठिका लागल छै अपनेके 67मे, 67 68मे लागल छै। साउन आसान मसानसँ चालू होइ छै ई ठिका। ई कते पैसामे मतलब ठिका लगै छै? एहि बाजारके ठीक एहि बाजार 67 लाख, 67 लाखमे ठिका शायद लागल छै। कते दिनके लेल? 1 साल। 1 सालके 68 लाखमे लागल। जी, 67 68 लाखमे लागल छै। आ ई व्यापारी सब जे एहिमे अबै छै से हुनका सबके कोन तरहे मतलब अथी तोपने छी जे ककर कते बट्टी? देखियौ, एहि दरबन्दी हिसाबसँ हमसब बट्टी लै छियै, लेकिन केकरो की हइ जे कोइ बाहरसँ आयल माल सामान बेचे तऽ ओकरा साइकिलपर, मोटरसाइकिलपर या जे छानिके जे बेच रहल अइ तऽ ओकरासँ 50 रुपैआ, 70 रुपैआ, आ जकर बड़का दोकान हइ ओकरासँ 100 रुपैआ लेल जाइ छै। ई किछु व्यापारी सबके ई गुनासो छै जे ओकरा सबके मतलब जे कमो एको ढाकी सामान छै ओकरो 100 रुपैआ लै छै, जकरा बेसियो सामान छै ओकरो 100 रुपैआ लै छै, से हमरा सबके सुनऽमे आयल। देखियौ, ई एना छै, आब ओ व्यापारी जे भेलै तऽ एके बेर माल लेके अबै छै, आ एहिए जे जे सब दिन जे सब दिन व्यापार जे करि रहल छै ओ माल कीन कीनके बेच रहल छै। तऽ एगो ढकिया, 2 गो ढकिया, तऽ एहिए 2 गो ढकियाके ओहि बाबत हमसब एगो दरबन्दी बनेने छी, जे नगरपालिकाके दरबन्दी अनुसार हमसब ओहि अनुसारसँ पैसा लै छी। लेकिन की होइ हइ जे बाहरसँ व्यापारी अबै हइ मोटरसाइकिलसँ अबै तऽ एगो गाड़ीपर अहाँके 3 पोका 4 पोका माल लेके आयल, तऽ ओहि हिसाबसँ हमसब पैसा लै छी हुनकासँ। आ ई कुछ आदमी मतलब कहै छै जे एहिमे बाजारमे आयल व्यापारी सब हमरा सबके कहलक जे बाजारमे तऽ ई सब पैसा तऽ लै छै, बट्टी तऽ लै छै 100 रुपैआ, यदि कोइ नहि देबऽ सकलै, ककरो बिक्री नहि भेल छै तऽ ओकर सामानो उठाकऽ फेक दै छै, चाहे ओकरा सङ्गे मतलब ताकत सेहो देखबै छै ठेकेदार सब, से बात सेहो। आब की भऽ जाइ छै देखियौ, एगो बाजारमे आदमी नहि छै, व्यापारी एगो नहि छै, हम एगो से नहि लेबै तऽ दोसर दिन ओहि व्यापारी नहि देतै। ओहि लागि हमरा सबके कुछ किनका शक्ति अपनाए पड़तै। फेर नॉर्मल अपने जे कर्मचारी जे पैसा उठबै छै हुनका कहै छियै कि ओहि हिसाबसँ नहि, बढ़िएँसँ ठीक नहि बिकलै तऽ ओकरासँ अहाँ मिलाइएके लऽ लियौ। ई जरूरी नहि जतेक टोकल अइ ओहि हिसाबसँ लेबै, सेहो बात नहि छै। कम मिलाइएके चलबै तऽ बढ़िआँ रहतै। कैला आइ जे व्यापारी आयल काल्हि फेर 2 गो व्यापारी अहाँके बढ़तै, अगर आइ जे घटतै तऽ काल्हि परसू अहाँके 2 गो फेर घटि जेतै। ओहि चलते अहाँ मिलाइएके चलू। आ ई भऽ जाइ छै अगर एगोसँ हम नहि लेबै, आइ जे नहि लेलियै, नहि बिकलै, ठीक हइ, हमरा ओहि बाजारके देतै नहि देतै ओकर कोनो बात नहि छै, लेकिन एगोसँ हम आइ जे नहि लेबै तऽ काल्हि दोसर व्यापारी पैसा नहि देतै। अभी आ ई जे छै से एगो आओर बात हमरा सबके सुनऽमे आयल हँ जे व्यापारी सबके तऽ जे भऽ रहल छै मतलब पैसा सबके मतलब सामानवला ज्यादा कमवला बात से कहबे केलियै अहाँके, जे ज्यादा सामान छै सेहो आ कम सामान छै से 100 रुपैआवला बात एलै। आ व्यापारी सब इहो कहै छै जे नहि एतऽ मतलब बाथरूम टॉयलेट सबके सेहो कोनो व्यवस्था नहि छै, से बात। गत वर्षमे बाथरूम, गत वर्षमे एहि टॉयलेटके फुल व्यवस्था छै, लेकिन एक की है सुपर नहि होइके कारण से टाइल्स मार्बल सब ऑलरेडी चालू छै। ओहिमे हमसब नगरपालिकोमे डेलीगेशन गेल रही से गत वर्ष पहिले, लेकिन सुपर नहि होइके कारण से कै लागी एहिके स्थानीयवासी या लोकल जे दिशा करतै से पैसा नहि देतै, से बढ़िआँ बात तऽ नहि भेलै। कै लागी हम अहाँके सेवा संस्कार देबै तऽ ओहो संचालन रूपमे रहतै। एहिके व्यापारी है तऽ हुनका सबसँ हमसब अथी कयले छियै। ओहिके बाद प्रतिनिधि एहि एहि सालमे जब प्रतिनिधि चलि अयलै तऽ हमसब प्रतिनिधि कहली कि ई हमरा सबके यहाँ टॉयलेट बनल छै, सब संचालन है, लेकिन इनका सफा सुथरा कऽ के एगो सुपरमे धऽ दियौ जे दिशा पेशाब करतै, जे ओहि बापत जे ओकर 5 रुपैआ है या 10 रुपैआ है ओहिसँ ओकर घरके एगो आर्थिक सूरत भऽ जाय। आ एकटा बात ई जे ओहन बात तऽ छैहे जे आदमी सबसँ सुनऽमे आयल व्यापारी सबसँ जे एतऽ बाथरूम टॉयलेट पेशाब करऽ जाइके कोनो जगहके बहुत दिक्कत छै आ मतलब छैहे नहि से कहि कऽ। आ एगो आओर बात छै जे ई सड़क पर जे आदमी सब व्यापार कऽ रहल छै ओकरासँ तऽ अहाँ सब अथी लऽ लै छी, कुछ व्यापारीके गुनासो छै जे भी ओकर दस्तूर छै से तऽ लै छी अहाँ, लेकिन पुलिस अबै छै, नगरपालिका वा पुलिस अबै छै तऽ ओकर सामान उठा कऽ फेक दै छै, हटाबऽ पड़ै छै। ई बाजारमे नहि होइ छै, ई होइ छै अहाँके बाजार से बाहर ठेला ठुली जे बाजारमे चलि रहल है कि ओ ठेला ठुलीके हमसब बहुत बेर समझेलियै कि अहाँके अपन व्यापार करैके तऽ कोनो साइडमे लाके अहाँ व्यापार करू, अहाँ अनावश्यकके की करी। अगर कोइ कस्टमर उनका कोनो चीजके भाव पुछलक, कोनो फल फूल या अथवा कोनो सामग्री अगर भाव पुछलक, नहि दायाँ देखलक नहि बायाँ देखलक, ओ बीचेमे रोकि देलक। ई चीजके हमरा सबके गुनासो रहै। हमसब जे हमर कटनदार जे पैसा उठा उसली करि रहल छी ओकरा सबसँ बार बार कहि देले छी अहाँ जकरासँ भी पैसा जे लै छी उनका कहियो अपन कातमे माल सामानके खरीद बिक्री करतै, रोडमे करबै अहाँके अगर सामान पुलिस प्रशासन उठा पुठा कऽ लऽ जायत एकर जिम्मेवारी ठेकेदार नहि लेतै। आ बाजारके बात केलियै तऽ बाजारमे अहाँके मात्र बाजार दिन ई मात्र ई रोडमे ने दोकान लगै छै, एहिके बाहर आ नहि बाजारमे पुलिस उलिस आके नहि छीन छनौट आ नहि सामानके तहस नहस करै छै ई बाजारके। हँ, लेकिन ई जे हमर कहऽके मतलब ई छै जे ई बाजारमे जे यदि सामान धरऽके ठिका लऽ रहल छी अहाँ, सामान धरबै छी लोकके, ओकरासँ पैसा लै छियै, बट्टी लै छियै, तऽ ओकरा जगह कोन रहऽ चाही से सेहो अहाँ निर्धारण कऽ कऽ देबै ने कि मतलब लेबै आ एतऽ धरबा देबै आ पुलिस आबिकऽ ओकर सामानो लऽ जाइ छै आ फेको दै छै, तऽ ई तऽ कोनो जिम्मेवारी नहि भेलै। ई बाजारमे नहि होइ छै ई चीज जे अपने जे कहि रहल छी जे पुलिस उठाके लऽ जाइ छै या प्रहरी उठाके जे लऽ जाइ छै, ई बाजारमे नहि होइ छै, ई बाजारसँ बाहर होइ छै। एतैके व्यापारी हमरा सबके कहलक एहिठाम दोकान कोइ व्यापारी कहलक तऽ ओ अहाँके सरासर गलत कहि रहल है या हमरा सामने पुष्टि करबाउ ओहि व्यापारीसँ बजाके। एहि बड़ बुजुर्ग हम तऽ एक साल लागि मात्र ठिका लै छी ने, लेकिन एहिके बड़ व्यापारी तऽ सब दिनके लागि है, एहिके बड़ बुजुर्ग सब दिनके लागि है, एहिके नागरिक समाज सब दिनके लागि, सब दिनके लागि है। देखियौ एहि की छै एते भीड़ भड़क्का जे देख रहल छी अभी ई छठि तक मात्रे छै, अभी तक छठिके बाद एते जे देखबै छीटा पटारा ई सब नहि रहतै, एहिके बाद ई सब टोटल हटि जाइ छै, एगो से दूगो ओहिसँ बेसी नहि रहै छै। आ सर दर्शक वृन्द तऽ ई छलै तऽ बाजारके ठिका लेबऽवला राकेश जी, ठिका लेबऽवला आदमीमे सँ एकटा इहो छथि जे बाजारके पूरा रेखदेख करै छथिन, तऽ ई बतेलखिन जे बाजारके केना की अवस्था छै, ताहि सबके बारेमे हमसब बातचीत केलहुँ आ आदमी सबसँ आयल समस्या, व्यापारी सबके की समस्या छै से सब चीज अहाँ सब देखबे केलियै। तऽ एतबी कहैत कैमरा पर्सन धीरजके संग हम राजेश झा राज, अपन टीवी जनकपुर।